चुप कर गुरान बेटा, जाने लगा। सर तमीज से बोलो। मेहमान जी, मेहमान जी, मेहमान जी। यो बेटी चोदो के छौड़ी सुतले रहे छै, जब ओकरा पता छै दमाद आबै छै बला छै, दमाद जे तऽ जाग ने गे। चुपले न ती बेटा। रे एकरा समझा ले, तभी तुरंत वो यहाँ करियाला से गिर जेतौ। दमाद दमाद करते रहतौ। चुप कर गुरान बेटा, जाने लगा। झाड़ू लगा, हमरा ते नौकर बना देने छै घर के। ए साल गे। हो जेबे। जय भी चुपचाप मारबो थाप सार अंदर। हमारे यहाँ बहिन रहे। बहिन कोन बेचै छौ? कनिया बेच हमर भौजी रहे छै। चलो चलो, कोन भौजी रहे सारा? चलो मेहमान ओकरा से। नहीं नहीं, सुन दो। देखबी सारा अभी नया साल में 1.5 कुंटल के लहास यहाँ गिरा देबो, जल्दी जा दे हमरा। हम भौजी के अरे बहिन छोड़। हमारे यहाँ कनिया रहे छै। आ गेले जमाजी, आ गेले, आ गेले। के छियै? जीजाजी छियो तोर। नहीं, मतलब सर तमीज से बोलो। मेहमान जी, मेहमान जी, मेहमान जी। ई साल के ओकर सात बार छियै, सात बार, सात बार। भौजी को भौजी को रे। मेहमान तेहमान। अरे हाँ? जो 2 किलो शुगर की मीट लेके आओ, मेहमान जाल खेते जो। ए सार के मुंह सुगरे रंग रंग लागै छै, एकरा सुगर के मुंह आबै छै को लए के लोन पीस। एहन कहीं कर कुटुम्ब सारा बनिया लागे खाइए ले मिले छै, सारी कथी ले चलि आबै छै। ससुर जी कहाँ छै? सुतल छै लागै छै। सुतल छै। गोर लागो ससुर जी। ए साल के जीतल? दमाद जी कखनी एलो? निचल की चला के, निचल की साइकिल से, साइकिल। कहिया लेलो? दूध दूध मिठाई लेके गेलियै, दहियो लेके गेलियै। पेट्रोल तऽ ढेरी खर्चा भए गेल हेतौ साइकिल। निचल की चला गेलै। नया साल मुबारक। सार बिलार गेल छै मुर्गा किने गेलै मीट ले, मीट ले। भाग सार दमाद गमट गमा भर में गेल छै मुर्गा लए गेल कहिया भाग। सासू माँ लगे जो सासू माँ लगे। आर केहन कल की बीए पार्ट 1 के तैयारी करे छै दमाद सार, हर बात में करे सार। एगो भिल्लो गेल छै कखनी मुर्गा लियर, कखनी लए के एतै बिल्ला रे? हाय देखो सार, हाय वहाँ छै, हाय वहाँ। अरे बेटा पप्पू मंडल के चलना है, मेहमान जी आयल छै तो मीठ लाग जा रहल छै, चलना सार कोनो बात नहीं। पहला बोल ना की। लिया चुपचाप, बस जल्दी आ। यहाँ पागल में, यहाँ पागल मेहमान आयल छै। हाँ। ओकरा तब की बोरनियो तोरनी रस्ते भैया, ये जल्दी आ। सबके छोड़ा हर समय कुछो। हाँ, तू चलने में हम मीठो बनेबै। चुप जा। बाबू है के यहाँ। ओ बाबू बाबू हाँ अच्छा हो Correct. गाय तो नहीं भाग चाचा हो आओ आइले रे साहब देवल जी आज आयल छी जल्दी से मुर्गा ए बाबू हमरा तभी कौने लागल लिया की भेलो हे बना लिया सुगर के मीट जो खिला बड़ा सालसा बाबू अब गला के जाती हो बापू हमर या पगला गेलै टाइम चलै छै सर कोई कुछ कर दे अरे ए जो मुर्गा बना दे जो हमरा से नहीं बनतो जमार के समय हमरा से बनबे। जो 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 अपना से बना जो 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 नहीं बनतो तोरा से पहले मुर्गा चल ए साले अरे सर मेहमान भाग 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 ए सर मेहमान जा आवे छै सब सुना बनाओ ना ए हो मेहमान जी कंबल उम्बल लन ला भाई सिन टैक्सी ना छे ठंडा लगे छै ऊपर में ऊपर में सुतबे चदरा पर सुतबे कंबल लन ले कंबल कंबल तंबल उने ले तोस यहाँ की करै छै यहाँ की करै छै मेहमान जी होता 5 मिनट का टाइम दिल 5 मिनट। मेहमान जी यो ओ मेहमान जी ए ए बहिन के मेहमान ए मेहमान जी ए सारे रे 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 उठ बाबू बाबू ए हेलो ए उठै छा ए बहिन के कनिटा मजाक की करिए सार रुसले रहि गेलै ए मेहमान ए ए रे बहिन के उठै मरी उड़ी के ना गेलै हेलो हेलो ए हो कनिटा इहो तऽ बेमार पड़ि गेलै ई बहिन के ढला वाला एक दिना तगनी सरने झगड़ा लगे छै ठंडी उंडी मारि देलकै पोलिया तऽ नहि मारि देलकै अब आबैये वाला छै डॉक्टर हाँ ये बाबा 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 डॉक्टर साहब डॉक्टरो साहब चलि गेल की भेलै की भेलै एक बेर बहिन तो रात कोनो महुआ पी के पता नहि लगे सुगर के मौस बेसी तऽ नहि खा लेली की ले? बड़ा सीरियस बुझबै छै सहाँ से गला चलै छै। झूठ नहि रहा राति लगे छै बेसी महुआ तऽ नहि पीबी लेली ई तऽ गेला यही जइए इहो गेला दुनू चलि गेला मारि गेला मरि गेला तो मेहमान जी बोलो का ओ बाबू ए खत्म छै की भेलो ये सागर पहिले समझे जकरा दिक्कत नहीं था, कितना नाजुक रहे हो। खत्म भए गेलै बाबू, खत्म भए गेलै, ई खत्म भए गेलै। हे देखो यानी कि 3 घंटा 95 मिनट। सर तो डॉक्टर के किछ करे। सही बतबै छियो हम। 4 घंटा 35 मिनट बोल न, किया दिल में दौड़ा दे छी तो। कहाँ सुतल रही? सुतल कम रे दौड़। वही चक्का लिए हम तखनी तखनी 56 इंच के सीना छै, 56 इंच के बहिन के मोदी जी वाला। ई सार के कहे जे जकरा पर के राखी है, लेकिन एको तो ध्यान दर का या कोरिया के वजह से हमर बेटिया विधवा भेलै। की भेलै? मरलान रे सार, कहे रहिए सार, बड़े मरले सार।